हमरा विचार में नेपाल में के जे शिक्षा है से कतौ हमरा नहीं बुझाइए इंडिया जाइ है तऽ कनिको खराब है। वही सब बढ़िया होते। आईआईटी लेवल के बात नहीं करब, वो लोग के प्रख्यात कॉलेज सबके है ना, सर्टेन कॉलेज बा है, लेकिन अधिकांश विद्यार्थी जे जाइ है से जे कॉलेज में जाइ है जतऽ जतऽ से कॉलेज में जाइ से बढ़िया नेपाले में शिक्षा ओ ग्रहण करे से निमन बात है। जेना जनकपुरो के बात कहै छी अहाँके, 10 क्लास के विद्यार्थी अतऽ पढ़ि कऽ आ गेलै 11-12 केलकै काठमांडू में, आ 11-12 केलकै तऽ ओ मेडिकल इंजीनियरिंग में नाम निकाललकै, तऽ बड़ा इजी है बुझऽ में। तऽ ओ कथी कहि रहल है जे काठमांडू के एहि कॉलेज से 11-12 एहि विद्यार्थी, एते विद्यार्थी मेडिकल और इंजीनियरिंग में नाम निकालल। हम दावा के साथ कहै छी जे ओहन विद्यार्थी जनकपुर में नाम निकालतै। आ ओ सब जोड़ि कऽ नंबर ऑफ स्टूडेंट उस 100 नहीं सैकड़ों में जीते अगाड़ी जनकपुर अकाउंट होते। वो विद्यार्थी जनकपुरो में रहला में ओकर भविष्य बर्बाद होवे वाला न है, उ नीके रहते, ओत काठमांडू से नीके रहते। तऽ 10 क्लास में पढ़े वाला विद्यार्थी स्कूलो सब कतऽ कनी कुछ गड़बड़ करै छलैए जे ओ अपन प्रलोभन में मतलब ने जे या 11-12 में बाहर पठा देलक काठमांडू। लेकिन ई बात सबके आब चेक चलि जे हम 10 तक पढ़ेलियै से विद्यार्थी ने 11-12 में ओतऽ नाम निकाललकै, जे विद्यार्थी 10 में पढ़लकै ओ विद्यार्थी अतौ रहितै तऽ ना अहुओ नाम निकालतै, ओ जनकपुर निमन होइतै। तऽ अखन तो अहाँके हमरा बुझाइए 100 के आसपास में मेडिकल इंजीनियरिंग और पारामेडिकल के कोर्स में अहाँके जनकपुर के विद्यार्थी अखन तो 100 के आसपास में अहाँके जनकपुर के विद्यार्थी के नाम निकलै छै। आ उ विद्यार्थी जुट जाए तऽ आरो मतलब एक है ना 200 निकालते कि 150 निकालते से ठेकान नहीं है। तऽ नाम निकालऽ वाला विद्यार्थी जनकपुरे से पढ़ि के नाम निकाल सकैया।